और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। तू तो जान बुझ के जे डोल में पानी रखली गो से सुत के उठते दर पर आके गिर पड़ते, हाथ गोड़ टूट जेतै। तोरा तो बढ़िया लगैत तो हमर हाथ टूट गेलै। त बहिने, कसम खा के हम जान बुझ के पानी नहीं धैली गो। गे, झूठ फूट के क्रिया ना को, बुझले? ए घर में कई बेर कहै छु, सुख शांति से रह देबे कि ना? ई जम्मा नटंगी करे आ तू का गेल। एकरा फेर अब डॉक्टर लग लेके जाओ। आइए, अहाँ जेना बाजै छियै, एहिमे हमर कोन गलती से कहू? तऽ ओ जे सुति के उठलै, तोरा आँखि देख के चलऽ के चाही ना। आँखि मुनले मुनले चललै तऽ ने गिर पड़लै। एकर गलती न है, बुझले? सब तोहर गलती हो। हम कहै छियौ, सुति के उठी छै आ घर सब जे निपे लगे छै, कथी टाइम न तऽ सीखी छै, नजर से मरबी केकरो आय? ककरो ने मारतै, ई तो चिनिया हमरे मारतै। आइए, अहाँ सब तऽ बजनिया के कलंक हमरा देने छियै, आब कथी डाइनो जोगिन के कलंक हमरे ऊपर लगेबै से कहू तऽ? हम डाइन छी, जोगिन छी जे अहाँ सब एहन बात बजै छियै? हम आदमी नहि छी की? ताले तू हमरा नजर लगौलही ने, ताले हम केना गिरलियै गे टनिया? हाँ, हम डाइन छियै। तोरा सबके खा जेबो, पेश देबो। तोरा सबके जे जे मन होइ छौ ने, से से बात। हमरा कनिको फरक पड़े वाला नहीं, बुझलही? फालतू के बात न कर, भोरे भोरे कह दै छियौ, माथा न सनको हमर। ओ, हमरा टॉयलेट लगल है। ए, यहाँ खड़ा होके बकवास करबे? जो टॉयलेट में पानी भर के दो। आइए, टॉयलेट जेते ई आ पानी दिया हम जाओ से कहू तऽ? ई नहीं जा सके पानी लऽ कऽ। आ गया, हाथ टूटले तोरा वजह से, आ पानी के भर दे? जो चुपचाप। कहियो ना जल्दी सुन जाय ले। चल गे। चल ना कह। ए, सुनू तऽ, दुनू हाथ टूट गेल? नहीं टूटल है, टॉयलेट लगल है। ए, कहाँ जाइ छी उठ? हमरा जाय दिलो पहिले, 5 मिनट रुकू ना, हमरा अपने तेजी में आबो। हमरा जाय दो, हमरा पड़ी। तेरी वाला है साटा, अभी ना रुक, रुक, बात मुझे। एक ठोक दिमाग बाहर के बस झाड़ू दिले। बिजली, बिजली, आ, कहाँ थे? आय। केन्ने से बाजी से कि बाहर आइबे? दिमाग खराब कर गए। या छियै। कहाँ रह चाहिए? झाड़ू देखा कहाँ थैले? एने एने जगह पर धराई तक। कथी भेल? खाना खाइ ले? हाँ, हम खाना खेलिए। चलू ना, हो खा लू ना। खाना खाइ ले तऽ घर में बैठ के दे पोसी छै कि जेबे चौरी में घास लाबे? अभी केना जाओ? अभी तुरंते खाना खेलिए, कनिका आराम कऽ लै छी, अब बेरिया टाइम में घास लाबि लेबै। अच्छा अच्छा, गे कैला हमरा सिखबै छै? अपने तऽ खा के बैठल छै, माल जाल भुखले रहतै, इंतजार करतै तू जे तू जेबही चौरी में, अनबी कुट्टी काट के साँझ में देबही खाइ ले कि जेबे जल्दी? अभी तुरंते तक कुटी सानी लगेने छलिए तऽ। जब माल जाल के जे सानी बोझ देलिए तऽ के परवा खा गेल नदी में हो कनको, जो तो देखियो। ये आधा घंटा पहिले तऽ हम कुटी सानी लगेने छलिए, माल जाल सब खा लेना होते। हम बेरिया टाइम पर जेबै ना तऽ लाबि लेबै घास। अभी जो, अभी लगो, बुझले? अखनी केना जाओ? अभी चोरी में कोई न होते। अभी वन में जेबे तऽ बाघ घोट जेतौ तोरा। ए तऽ बाघो के तोरा से डर लगतै, हम दूसरी कर जो ना। अच्छा ठीक है, हम जाइ छी तऽ। चल दो, आ सुनो और बात, जल्दी जो आ जल्दी आई है। ये आप जाइ छी तऽ घास काटबै तब ने एबै, कि खरिए ढकिया लऽ कऽ हम चलि आउ? ए, अब तो मुहर लगावे के शुरू कर देले हमने, एके चमेटा मारबू तो गर्दन नहीं चलत, बुझले? चुपचाप जाओ। जाइ छी। फुर सेहो हो गेल। अब ई पता न कथी एकरा मन में चली। अब यार रुके है, जाओ कि ना जाबे यहाँ से? धीरे धीरे चलिए, जाता बनाए ले कोई। ए बौआ, रुकू तऽ, रुकू तऽ। कहलियै एनी अहाँ कतऽ गेल छलियै? पढ़े गेल छलियै, केला रोकल ह? बौआ, अहाँ हमरा नहि चिन्हलियै? ओहि दिना जे हम अहाँके एटीएम देली। आ एगो बात ई कहू तऽ, अहाँ जोड़े एगो महिला रहे, ओ अहाँके के रहे? ए, आप चिन्ह लियो, ओहि दिन पैसा देने रह। हाँ हाँ। ई ई तऽ हमर भौजी लगतै, बिजली भौजी। ए, ओ अहाँके भौजी लगतै? हाँ। आ कहली ती ओ हबक कतऽ? घरे है। घरे? ए, अहाँके घर कतऽ हबऽ से? आयो, एगो बात कहा था, हमर भाभी के लगतो, दीदी लगतो, तो तू पैसा दे देल हो? देखियो बौआ, अहाँके भाभी हवा ने से हमर दीदी नहीं लगते, आ उ बात अहाँके पूछऽ के हवे ने तऽ अहाँ अपन भाभिये से पूछ लेब। ई पढ़ जाय हे कि खेला करे हे? छौड़ा मर्दबा सब बतियाइ है रास्ता में आबि कऽ। रुक तू कनी घर या। भौजी से केना जाइए पूछ, अहीं बता देबै तऽ की भऽ जायत? नहि बौआ, ओ बात नहि हम नहि बतबऽ सकै छी, बुझलियै? हमरा केला नहि बता सकै छी? कोन कारण हमरा से नहि बतबै छियै? बौआ, ई बात के ने बहुते कारण है, ई बात हम अहाँके नहि बतबऽ सकै छियै। एगो बात ई कहू तऽ अहाँके भौजी के अहाँके भैया मानदान करी कि नहि? एगो बात कहू तऽ अहाँ हमरा भौजी के रिश्तेदार में के छियै से हमरा पूछै छियै? हाँ बौआ, अहाँ सेहे बुझियौ, अहाँके भौजी के नहि हम रिश्तेदारे छियै। ए से बात है। हाँ। कथी कहू अहाँके, हमरा बिजली भौजी के हमरा भैया मानदान करबे नहि करी, नहि वैल्यू दै, बड़ दुख दै हमरा भौजी के। ओ बात हम बुझी छलियै, हमर मनो कहै छलै कि बिजली नहि बहुते दुख तकलीफ में छै, ओहि लागी कोनो बात नहि बौआ, अहाँ कहि देली ने तऽ बहुते धन्यवाद। लू हम जाइ छी, हमरा पढ़े जाला लेट होइ है। होते होते जाओ बौआ, नीक से पढ़ब। दुलारी। हाँ। कतऽ जाइ छी ओने? पढ़े जाइ छलियै। पढ़े जाइ छियै? हाँ। ए, लेट भऽ गेल बुझाइ है। लेट तऽ भऽ गेल है। चल ने तऽ गाड़ी सब छोड़ि दै छी, हमहूँ जाइ छी चौके दिस। तू जा ने, हम गोरे गोरे चलि अबै। गे चल ने, जाइते छियै, छोड़ि देबै तऽ कोनो दिक्कत तोरा? दिक्कत तऽ नहि है, हम चलि अबै नी गोरे गोरे। तू बैठ, बड़ लेट भागल हम तू नहि चल तऽ अकेले जाइ छै चौरी चाचा वाला रोड दऽ के। उतरता दुलारी गे, आ सुन ना, कहलियौ पढ़ाई लिखाई पर मन दै छी कि नहि, ध्यान दै छी कि नहि? हाँ, पढ़ाई लिखाई पर नीक से ध्यान दही, बुझलियै? पढ़ल लिखल रहबै तऽ तोरे लागी नीक रहतौ, बुझते छी तोर भाभी देखै छियै भैया केना करे। हाँ हाँ, हम दै छी ध्यान, ओहि दुआरे तऽ हम पढ़ै छियै ने। हे गे दुलारी, एगो बात कहता जे तोहर पापा वाला फाट के धन संपत्ति रहो खेत पथार सब से तोहर काकी साँचे में करा लेने हो अपना नाम पर? हाँ भैया करा लेने। हमर बाबू बीमार भेलै ने तऽ हमसब बच्चे रहियै, तऽ हमर बड़की मम्मी बड़ चलाक रहै, तरह तरह सब कुछ करा ले। बेसी चलाक है ना, ताहि दुआरे रोने बने बौआ रहल है, बुझलियै? ताहि दुआरे ओकरो कहियो भल नहि होतै, ककरो साथ जे बेईमानी शैतानी करतै ओकरो जिंदगी में कहियो भल नहि होतै। अच्छा ले जो दुलार, पढ़ कऽ जो नीक से पढ़े होतै। ले हमहूँ जाइ छी कनि काम से बिजली ऑफिस। होतै ले तोरी गाड़ी के की भऽ जाइ। है के छी? छोड़ू ना, के पछे से आँख मुनि देलियै यार, छोड़ू ना, हाथ हटाउ ना। पहिने अहाँ चिन्हू ने हम के छी से। हम नहि चिन्ह सकलियै, हाथ हटाउ ना, खोलू ना। अहाँ हमरा नहि चिन्ह सकलियै। हे यार मजाक नहि करू, हम कहि देली हाथ छोड़ू ना, छोड़ू ना। लू छोड़ि देली, अहाँ हमरो नहि चिन्ह सकै छी। एगो बात अहाँ कहू तऽ अहाँ अति उदास भऽ के चौरी में केना छी बैठल अकेले? ओहिने ते बैसल छी कि एल छी चौरी घास काटला, तऽ कहली कनिका आराम कऽ लै छी छाहरि में। बिजली, अहाँ एगो बात कहू तऽ अहाँके घरे कोनो चीज भेल हबा? नहीं नहीं, कहाँ किछो भेल है घरे। देखियौ बिजली, अहाँ हमरा से नहीं छुपाओ, अहाँके मुँहे कहियब कि अहाँके कोनो चीज भेल हबा, कहू ने यार। कहै छी ने पोठिया, हमरा किछो नहि भेल है, कैला अहाँ ओते जिद करै छी? ठीक है, अहाँ नहीं बतबऽ चाहै छी ने तऽ नहीं बताओ। एगो बात इहो है कि अहाँके बारे में ने हमरा सब कुछ मालूम है कि अहाँके घर में कथी करी अहाँके से। जब अहाँके सब बात पते यऽ तऽ कैला हमरा से पूछै छी? छूटल घाव के कैला ताजा करै छी पोठिया अहाँ? ठीक है बिजली, नहीं कोनो बात, हम तऽ ई सोचै छलियै कि अहाँके ओहि घर में शादी भेल होइत तऽ अहाँके बढ़िआँ से राखित होइत, लेकिन नहीं, अहाँके तऽ दुख तकलीफ दै हब। हम कथी कहै छी बिजली, अभी तो कुछो नहीं भेलै बिजली, अहाँ हमरा जोरे चलू, एहि दुनिया से नहीं बहुते दूर हम लऽ जाइ छी अहाँके। पोठिया अहाँ जे कहि रहल छी ने ओ बात हम समझ सकै छी। पोठिया हम एते बड़का गलती नहि कऽ सकै छी, एते बड़का कदम हम नहि उठा सकै छी। हम अहाँके भावना बुझै छी, अहाँ जते कुमारमे हमरासँ प्रेम करै छलियै ने, अभी तो अहाँ हमरासँ ओतबी प्रेम करै छियै, लेकिन एते बड़का गलती हमरासँ नहि होत पोठिया। ठीक है बिजली, अहाँ हमरा जोरे नहीं जाए चाहे छी ने तऽ नहीं जाओ, लेकिन अहाँके दुख नहीं हमरा बुते बर्दाश्त नहीं होए देखल। जब हमरा नसीब में विधने लिख देने है दुख तकलीफ तो अहाँ या हम कथी कर सकबै से कहू। हम तो कथी कहै छी पोठिया, हमरा लागे अहाँ अपन जिंदगी बर्बाद नहीं करू, अहाँ बियाह शादी कऽ लू, अपन घर बसा लू। हमर कथी, हमर जिंदगी एहनते कटतै, हमरा बारेमे नहीं सोचू आब अहाँ पोठिया। बिजली एहि जिंदगी में अहाँ हमर नहीं हो सकली ने तो हमहूँ केकरो नहीं हो सकबै। ई जिंदगी हमरा एने काटऽ पड़तै, काटि लेबै, लेकिन जेने प्यार हम अहाँके पहिने करै छलियै ने ओने अभी तो करै छी। पोठिया एहन बात नहीं बाजू अहाँ, हमी छली पागल जे फैमिली के बात में आबि कऽ हम अपन प्यार के बलिदान दऽ देली, ओकरे सजा आइ भगवान हमरा दऽ रहल है। काश वे दिन हम अहाँके अपना लेतियै, हम अपन फैमिली के बात नहीं सुनतियै तऽ आइ हमरा एते दुख तकलीफ नहीं काटऽ पड़तियै। कथी कहै छी, सबटा गलती पोठिया हमरे है। देखियो बिजली, ने एहिमे अहाँके गलती है ने हमर गलती, बुझलियै? सब समय के खेल है। आ एगो बात आरो कहै छी, पछिलका बात सब अहाँ तऽ याद नहीं करू, बुझलियै? आ कनि हँसू तऽ बिजली, बिजली हँसू ना, नहीं हँसबै, हँसू, चुप चुप, अब नहीं कानू, हँसू ना बिजली, हँसू ना। एगो बात कहू बिजली? कथी? हम अहाँ से झूठ बजने रहिए कि हमरा ई गाँव में नहीं नौकरी है, नौकरी नहीं है एहि गाँव में। नहीं अहाँके देखऽ के लागी हम रूम लऽ के रहै छी। अहाँ ना एक नंबर के झूठ बाज जा छी, हर समय झूठे बाजैत रहै छी, मजाक करै छी के? नहीं मजाक नहीं करै छी, बुझलियै? आ ई बात अहाँके नहीं कहिती तऽ अहाँ तऽ हमरा कहिती चलि जाउ एहि गाँव से, ओहि दुआरे हम झूठ बजली, बुझलियै? पठिया हम अहाँ से एगो बात पूछू? हाँ पूछू ना। कहलियै अहाँके एते प्रेम हमरा से कहिया हो गेल? कहिया भेलै हमरा से अहाँ सुनऽ चाहै छियै? तऽ सुनू। लकवा वाला फौती वाला कोर फूटा रोड देके नहीं हो साला लकवा वाला श्रवण संगीत पर ली कुश्ती फूटा लकवा दो तो कोर फूटा मगर का स्वाद जी वाला लकवा वाला हाइड्रोजन बाबा सिर का क्या वो कन्नड़ सब चीज हो तो बोरे। कोर फूटा बदर खसवा लकवा वाला फौती वाला तो रोड देके चलल नहीं सो एक में कदी मोटा बिन छाड़ दो लकवा वाला फौती वाला हाइड्रोजन बाबा सिर का क्या वो कन्नड़ सब कोचन हुआ कोर फूटा तभी से हम तोरा गाड़ी पर है तू टुकुर टुकुर हमर मुंह निहारे छै, मुंह तक्का कहिका ख्वाब में डूब गेल चढ़वा। कथी भेल अहाँके चोट लागि गेल? तऽ नहि लगलै चोट? नहीं कोनो बात, चलू हम दवाई करा दै छी अहाँके। तोरा दवाई के हमरा कोनो जरूरी नहीं, बुझली? आ रोड बाट पर चलै छी ना तऽ देख सुन कर चल, बुझली? ना तऽ कोई चीटी लेखा मसूल देता चलि जेतो। होते होते हम आब देख के चलबै। हट जो। यार ई लड़की कते सुंदर छलियै, बजै छलै तऽ कोयल जेहन कू कू आवाज अबै छलै तऽ हमरा दिल पर राज कऽ के चलि गेलै। यार एकर नंबर हमरा लिअ पड़तै। ए नहीं हम अहाँ के साइकिल से ठोकर मारतियै, नहीं अहाँ के हमरा साथे प्रेम होतियै। यो बिजली हम तऽ खुश नसीब रहियै से अहाँ हमरा ठोकर मारलियै, अहाँ जोरे हमरा प्यार भऽ गेलै। मर कोर फूटा और ठोकर से तोरा कुछ हो जेतियै तऽ? ई कुछो नहीं होइते, आ भऽ जेतै तऽ की भऽ गेलै? अहाँ ना बहुते बड़का पागल छी, बुझलियै? आ सुनू ने पठिया, बहुते अपना सब बातचीत कऽ लेलियै। हाँ। हमरा फेरो चौरी जाय पड़तै घास लाबे ला। जाउ ना हो, हमहूँ जाइ छी, लेट हो जेतै ना तऽ। एना करू ना, हमहूँ अहाँ जोरे जाइ छी, चलू ना। ओते जरूरी नहीं है, टोल पड़ोस के आदमी देखते तऽ कथी कहते हमरा? चुपचाप जाओ अहाँ, हमहूँ जाइ छी। होते होते जाओ, लेकिन चिकन से आब रहब के होता होते। ये नहीं छे घरे बम्बन? हाँ कतऽ छियै? की बात कहू ना? कथी करै छलियै? रेस्ट करैत रहली। सब दिन रेस्टे करैत रहू, कहियो बहिन नाक कान कटा देत नहीं तब डिरियाइत रहब। बहिन नाक कान कटा देलकै? कथी भेली से? हेतै कथी, बहिन जाइ है पढ़ै ला कि छौड़ा मर्दावा सब भेट जाइ है। अरे यार हमरा घुमा घुमा के बात न कहू, कथी भेली से सीधा कहू। स्कूल नहीं गेल है, छौड़ा सब भेटै छल ग चौरी में जाकऽ, आ जम्मा मन चढ़ल है सौतीन के। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।